नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ पड़ुआ मैयाके बरखी छी, 5वां बरखी छी। और मैया हमरा बहुत प्यार करै छलथि, यादे ताजा भऽ गेल हँ। आओर किछु नीचाँके दृश्य देखबै छी। खाना पिनाइके चलि रहल छै और पूरा गाँव निमंत्रण छै। मिथिलेशके टीम यऽ और जे छै से अहाँके अपन कारीगरी देखा रहल छथि। साथमे सब्जी उब्जी कटि रहल यऽ, सब किछु प्रॉपर भऽ रहल यऽ और पूरा गामके निमंत्रण जे छै से देबाक छै। तऽ हम और लाला जी जे छै से निकलि रहल छी निमंत्रण दै लए और किछु दृश्य देखू। किछु आदमीके ने घरो जाय पड़ै छै दै लेल, एहि दुआरे कि अङ्गनामे देखऽ पड़ै छै आओर मैनेज करऽ पड़ै छै, किया तऽ बादमे अहाँ बीजो करै लए एबै तऽ कहतै हमरा तऽ देलहुँ नहि, तऽ ताहि वजहसँ जे छै से प्रॉपर अङ्गना जाय पड़ै छनि। आओर किछु आदमी नहि मिललथि, लेकिन अगल बगलके कहि देलियनि जाहिसँ कि पता चलि जेतनि। पुरखे दपे निमंत्रण कालीकांत बाबा एहिठाम से। आइ अहाँके फेर भोज खुआएब। किया नहि खायब आइ अहाँ? दाँत दुखाय तऽ दहिए खा लेब, लेकिन जेबै। दाँत उखाड़बाक। अच्छा, उखाड़बाक एलियै ने। हँ, इम्हर की केना छै? नोत दै लए गेल छलहुँ तऽ हमरा सबके धरोहर और श्रीमान बाबाजी मिललथि, बहुत दिनके बाद मिललथि और बहुत सुन्दर बातचीत भेल किछु। और साथमे जे एगो तस्वीर देखबै अहाँ, श्रीमद् भागवत गीता, शिव पुराण, अग्नि पुराण, ई सब जे देखलियनि हँ तऽ पढ़ै छथि तऽ बड़े नीक लागल हँ। और ई अहाँके काली स्थान सुजीतके दुकान छी और हर जगह जे छै से हमरा कनि निमंत्रण दै लए आबऽ पड़ल हँ। तऽ ई समाजके सारा किछु और साथमे लालाजी जे छै से प्रॉपर हेल्प केलथि हँ और पूरा गाँवके निमंत्रण दैमे बहुत बड़का योगदान छनि लालाजीके। तऽ आउ किछु दृश्य देखै छी गाँव घरके। पूरा गाँवके जे छै से निमंत्रण दऽ देलहुँ हँ आओर आब जे छै से किछु कार्यकर्ता सबके जे छै से कहि देल जाइ छनि जे 7 साँझमे जे छै से जरूरत पड़त। आओर इम्हर जे छै से सारा किछु कार्यक्रम चलि रहल यऽ और साथमे जे छै से अहाँके कर्म भऽ रहल यऽ, मैयाके 5वां बरसी भऽ रहल यऽ। आओर मैयाके बारेमे किछु हम यादे ताजा भऽ गेल तऽ मैया जे छै से लोक पाइसँ अमीर होइ छै, लेकिन मैया दिलसँ अमीर छलथि। आओर हमर मैया तऽ नहि हम हुनका देखने छियनि, हमर जन्मसँ पहिले शायद ओ खतम भऽ गेल छथि, लेकिन मैयाके तौर परमे पढ़ुआ मैया बहुत प्यार करै छलथि। आओर ओही बीचमे एगो कहानी सिलेंडर छी, हम अक्सर कॉमर्शियल सिलेंडर ज़्यादातर जे भोज भात होइए तऽ एखन तऽ किल्लत यऽ सिलेंडरके, लेकिन हम ज़्यादातर गाँव घरमे कहब कि कॉमर्शियल सिलेंडर लेल करू, जाहिसँ कि जे ठीक रहै छै, प्रॉपर आओर सिस्टम फॉलो मे बढ़िआँ रहै छै। आओर एतऽ अनिल जी जे छै से अपन स्टार्ट कऽ देलखिन हँ, सामाजिक छियथि आओर समाजमे हिनकर बहुत योगदान रहै छनि हर जगह। आओर हम पढ़ुआ मैयाके बारेमे बात करै छलहुँ तऽ दोस्तो पढ़ुआ मैया हमरा बहुत एहन चीज किछु याद आबि गेल हँ कि बहुत छोट उम्रमे हम शहर चलि गेल छलहुँ आओर जहन बीचमे आबै छलहुँ तऽ मैया सबके जे छै से दर्शन करैत जाइ छलहुँ तऽ मैयाके बहुत प्यार हमरासँ रहै छलनि आओर बड़े प्यारसँ जे छै से अपनापन रहै छलनि। आओर जाइत टाइममे ने ओ हमरा जे छै से गोर लगाइमे दै छलथि किछु पाइ, आ ओ पाइ जे छै से ओहि टाइममे जते दै छलै ने आइके टाइममे बहुत काफी पाइ हमरा लेल महत्व रहै छलै। बहुत परिस्थिति खराब छलै ओहि टाइममे, गाँवसँ निकलल छलहुँ आओर जाए बेर हुनका प्रणाम कऽ के जाइ छलहुँ ताहि बेर ओ आशीर्वादके साथ किछु हमरा दै छलथि। आओर ओ हमरा याद आबैए कि आइके डेटमे ओ गिनतिए नहि बुझियौ, बहुत अनमोल चीज होइ छलै। तऽ मैयाके इएह याद छै, ताजा भेल हँ। आओर ई जे छै से आइ काल्हि खाना पीनाके व्यवस्था बाहर छलै दलान परमे और कार्यकर्ता सब सब अपन अपन सहयोग और हमर गाँवके जते युवा छथि, टोलके युवा छथि, ओ हर एक कार्यक्रममे भागदारी लै छथि, भाग लै छथि और जी जानसँ मेहनत करै छथि। और ई एतऽ जे छै से ब्राह्मण भोजन भऽ रहल यऽ, साथमे जे छै से बड़े सुन्दर दृश्य अहाँ सब देख रहल हैब। तऽ आउ किछु दृश्यके साथ छोड़ि रहल छी आओर मैयाके हमरा तरफसँ श्रद्धांजलि। आओर मैया जतऽ हेतथि खुश हेतथि, आओर मैयाके कहै छियनि अहिना सबके आशीर्वाद देथिन आओर सब जे छै से खुश, तरक्की, तन्दुरुस्त रहथि। तऽ एहिके साथ ई वीडियोके खतम कऽ रहल छी आओर जे तस्वीर यऽ ओ देखू आओर फेरसँ कोनो नेक्स्ट वीडियोमे मिलब। तब तक लेल नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। की परसि रहल छै यौ? हाँ, चीनी परसबै यौ। नीक लागल? एगो बना लियौ छोट। पारसबो केलियै या एनाहिए टा देखेलियै अहाँ? लऽ जाउ। 3, 2, 1, go! Manoj, लमका गोलका किछु नहि है, ई छी पतला। सुनू ना, की मनोज की कहै छियै? लमका गोलका नहि छी, ई की छियै? नहि, एकर नाम की छियै मनोज? एकर नाम तऽ बता दिअ। स्प्राइट छियै ई। चलू।